जय मिथिला जय मैथिली। हम दिलखुश ठाकुर अपने तमाम मिथिलावासीके एकटा नवका ब्लॉगमे हार्दिक स्वागत करै छी। आओर नवानगर रूट 2 के रास्ता यऽ, ओकरो चढ़लहुँ कवर। और सुबह सुबह काम करैमे बहुत मजा लागै छै। तऽ हमर वीडियोके लास्ट तक बनल रही, एहि चीजके हम आशा करी आओर कल्पना करी जे वीडियो पूरा तक पूरा देखबै। आओर ई सुन्दरसँ रूट देख सकै छियै जे रूट सेकंड छै, ओहो जे छै नवीनगर तक जाइए, जे काफी सुन्दर आओर भव्य छै। तऽ अहाँ सब देख रहल छियै, दिलखुशके साथ सुनि रहल छियै, अहाँ सबके मजा जरूर लागैत हैत। माटि पानि देखैत हेबै तऽ मजा काफी लागैत हैत। आओर जँ तक देखबै तऽ काफी बाधे बोन छै। आओर एहि रास्तामे एकटा आओर इंटरेस्टिंग फैक्ट ई छै जे अहियोमे तऽ लगभग बोने छै, लेकिन ई फिलहाल खाली छै। आओर ई जकरा कहै छी ने लॉन्ग कटसँ नहि चलै लए, शॉर्ट कटसँ, तऽ ई शॉर्ट कटवला रास्ता छियै, जे अपना आपमे एकटा बुझियौ तऽ आओर सुन्दरे लागै छै, जे काफी नेचुरली छै। आओर नेचुरली हम एहि दुआरे कहै छी, प्राकृतिक छै। गाछ माटि पानि हर जगह भेटत, ई मिथिलाके पहचान छै। की कहलहुँ? गाछ माटि पानि हर जगह भेटत, ई मिथिलाके पहचान छै। तऽ अपने सब सुनि रहल छी आओर देख रहल छी। अहाँ सब जतऽ तक देखबै ने, ततऽ तक फिलहाल अहाँके गाछे वृक्ष देखायत, जे अपना आपमे एकटा गौरव गौरवान्वित फील करै छै मिथिलावासी। आओर शहरमे रहबै तऽ आम लीची कटहर खाइमे अहाँके सोचऽ पड़त 150 200 के जी, 300 के जी। लेकिन अपन जहन मिथिलामे आम फड़ै छै ने, नहि कहै छै कौआ कुकुर नहि पुछतौ, तऽ वएह हाल रहै छै। किएकि जतेक ब्लॉग्स लगभग हमर देखबै, आओर ओहि ब्लॉग्समे अहाँ एगो चीज गेस करबै कि नेचुरली जे होइ छै ने, पर्यावरणिक दृष्टिकोण, गाँव छियै फिलहाल, तऽ हर जगह अहाँके लगभग कोनो गाँवमे अहाँ नहि भेटत जे गाछ वृक्ष अहाँके नहि भेटत देखैके लेल, जे काफी अपना अपना आपमे एकटा बुझू तऽ महत्वपूर्ण छै जे। आओर ई रास्ता देखै छियै, साँप से अथीवला लूडो गोटी खेलाइत हेबै तऽ साँप सीढ़ीवला खेल देखबै। आओर ई रास्ता सेम टू सेम वएहपर बैठै छै। हर जगह साँप जकाँ टेढ़ टूर। एक चीज गेस करबै अहाँ, देखियौ तऽ पहिले साँप जकाँ लागै छै कि नहि। 2 मिनटके लेल हम शान्त रहै छी आओर अहाँ सब कमेंट कऽ बताउ। अहाँ जहाँ तक देखबै ने, अहाँके मोन जे छै ने फुल प्रसन्न कऽ देत, जे अपना आपमे एकटा बहुत ही। आओर देख सकै जिनकर भी कलाम है, ओ काफी रङ्गीन ढङ्गसँ रङ्गिकऽ पोतने छथि, जे अपना आपके काफी एकटा घरमे छै। आओर हर रास्तामे लगभग बोन भेट जायत। रातिके बड्ड डर लागत, ठीके कहै छी। ई ब्लॉग्स देखैत हेबै ने, तऽ हम डरबै नहि छी, लेकिन सचमे डर बड्ड लागत। हम तऽ सुबहके रिकॉर्डिंग कऽ रहल छी, काफी कम डर छै, लेकिन रातिके आदमीके बड्ड डर लागैत हेतै। एहि चीजके मानऽ पड़त। आओर देख अहाँ देख रहल छियै तऽ फिलहाल अहाँ सबके कते मजा लागै छै, एगो कमेंट करबै तऽ या तहन हम बुझब अहाँ सबके मजा लागै छै आओर वीडियो पसन्द भी करै छी। आओर देख सकै दुनू साइड जेना नहि कहै छै हाईवे रोडवला से सिस्टम छै एतऽ। बुझिते छै, आदमी कम पढ़ल लिखल पहिले रहै आओर जादा समझदार रहै, लेकिन आइ काल्हिके जे दू अक्षर पढ़ि लेलकै ने तऽ बेसी समझदार भऽ गेलै, सॉरी, जादा पढ़ल लिखल भऽ गेलै, कम समझदार भऽ गेलै, किएकि परिभाषासँ चलै छै। आओर पहिलुका जे सिद्धान्त सब सुनबै देखबै तऽ अहाँके लागत सचमे पहिलुका आदमी बेसी बेसी समझदार छलखिन आओर कम पढ़ल लिखल छलखिन तऽ फायदा रहै लेकिन आबक जे समय भऽ गेलै हँ आब भऽ गेलै जादा पढ़ि लिख लेलखिन आओर कम समझदार। अपना आपके जे छै से बेसी होशियार समझै छलखिन जे नहि, मतलब एकटा बुझियौ ने, पहिले सार्वजनिक विकास छलै, चाहे ओ रास्ता हुए, चाहे पेड़ा हुए, चाहे कतहु होइ। लेकिन आब की छै? आब व्यक्तिगत विकास जादा भऽ गेलै, तऽ व्यक्तिगत विकासमे तऽ बुझिते छी, समाज एक तरहसँ टुटि गेलै। पहिलुका जे समाज मोहनजोदड़ो सबवला रहै, तऽ ओ काफी जादा सुन्दर छलै, लेकिन आइके समाजके से नहि छै। आइके छै जे बस पूरा मुकेश अम्बानीवला पैसा सबटा हमरे भेट जैते तऽ तखनो खुश नहि, खुश तखनो नहि हेतै, कियाकि कलयुगके वरदान छै ने। आदमीके अगर पैसासँ मतलब जरा देल जाइ ने, तखनो खुश नहि होइ छथिन। तऽ बेसी एहि दुआरे कहलहुँ जे ब्लॉग्स बनेबै ने, तऽ अहाँके मोनमे हर तरहके बात फुराएत आओर अहाँ बजबै एहि चीजके, कियाकि विकास देखबै ने, अहाँके मोन हैत नहि दू लाइन बाजी। आओर देख सकै छी बीच, पहिले कहलहुँ जे ऑक्सीजनके ओसब पहिले, पहिलुका लोक बहुत वैल्यू दै छलखिन जे हर जगह पेड़ पौधा लगा देल जाइ तऽ जे। आओर एतेक तऽ साइंसके विकास नहि रहै जे ऑक्सीजन मिलता है पेड़ से, ओ टू फल्लाँ चिल्लाँ, एहन तरहके कोनो सोच विचार नहि रहै। फिर भी आदमी जबरदस्त, मतलब पहिलुका जे अहाँ पेड़ पौधा देखबै ने, आबक पेड़ो पौधा सएह भए गेलै, सेम टू सेम आदमी कॉपी कऽ लेलकै। आओर ओ देख सकै छियै, हमर दूरमे, किछेक दूरमे यऽ ओ रास्ता जे रुइज घाट तक जाइए, तऽ ओकर तऽ दोसर वीडियो हेतै। आओर एहि पेड़के बारेमे बता दी जे ई पेड़ बुझियौ लगभग तऽ एक दिनमे कई हजार कई टन मतलब ऑक्सीजन निकालैत हेतै। आओर पहिलुका आदमी सब छलै पहिले बहुत, मतलब पहिले कहि देलहुँ, बता देलहुँ अहाँ संक्षेपेमे। आओर ई देख सकै छियै, 10,000 50,000 बीघावला बाध, एम्हर तऽ हरसिंहपुर तक देखाइत हैत। पूरा वीडियो कवर तऽ नहि भऽ सकैए, एगो छोट छिन मोबाइलसँ कतेक कवर करि पेबै? तखनो प्रयास जारी यऽ। थोड़ा सा जूम कए कऽ देखा दी जी, हरसिंहपुर तक छै। आओर एम्हर जे बता दी, ई एम्हर रुइज घाट बुझियौ, नरमा नहर पट्टी पूरा पूरा कवर छै। जगह तऽ देखबै ने, पूरा बाधे देखाइत हैत सचमे। आओर ई सूर्यदेव भेला, हिनका थोड़ा सा प्रणाम कऽ लियौ, जे काफी प्रेरणादायक छथिन आओर काफी मदद करता हर काममे। आओर ई देख सकै छी नवा नरक टकाटक बाध, जे काफी हमरा तऽ सुन्दर लगबे कयल। अहाँ देखबै तऽ अहूँके मोन गदगदा जायत। अपन गाँवसँ जे छी गोरथुवला, ओ तऽ देखते हेबै हुनका, तऽ हुनका तऽ नॉर्मली लगतै हम ओहि पैलेसपर जाकऽ भेँटो कऽ ली आओर आबितो हैब बाध बन। बट जे बाहरमे रहै छथि, हुनका लेल समस्या छै। हमरो भेल समस्या, सर्च वर्च केलहुँ यूट्यूबपर तऽ नहि भेटल अपन गाँव सबके बढ़िआँ वीडियो सब, बढ़िआँ मतलब समझेनिहार सब। सबसँ बड़का बात की होइ छै, देखियौ, हमर मोटिव ई नहि यऽ जे अहाँ सब रोस्ट कतबो करू, हमरा ओहिसँ कोनो इम्पैक्ट नहि पड़त, कोनो प्रभाव नहि पड़त। अपन कामपर ध्यान दियौ आओर एक दिन वएह रोस्ट करैवला एक दिन अहाँके thank U कहत आओर धन्यवाद कहत एहि चीजके लेल। कोनो बात नहि छै। तऽ सबसँ बड़का बात की छै? अपन भाषामे समझेनिहार तऽ कम भेटै छै आओर अपन चीजके देखेनिहार कम भेटै छै। तऽ एहि चीजके अहाँ ई गाछके कमेन्ट करियौ ने, कोन तरहक गाछ छियै। हम एहि दुआरे बेसी आदमी कहै छी कमेन्ट करै लए कि कतहु रहू, अमेरिकामे रहू, चाहे इंग्लैंडमे रहू, चाहे पाकिस्तानमे रहू, चाहे चाइनामे, कतहु रहू, लेकिन अपन माटि पानिके जरूर बाजू, देखाउ, जतऽ छी, कोनो धरतीसँ छी। आओर अपन माटि पानि, पहिले कहलहुँ, चाहे ओ पाकिस्तानके मिट्टी किआ नहि होइ, आदमी देखै छै जरूर, सुनै छै, किआकि ओकर अपन माँसँ प्यार होइ छै। आओर अपन माँ ककरो खराब नहि भेलै, चाहे ओ केहनो रहै, माँ माँ होइ छै। आओर एहि दुआरे एहि माटि पानिसँ तऽ बुझिते छियै, जीवन पालन पोषण चलै छै। तऽ अहाँ सबके सुन्दर लागैत हैत तऽ सुनैत हेबै किछु। देखियौ, बाजैमे किछु त्रुटियो भऽ सकैए, इंसाने छियै। आओर कवर करबै, हमरा एहि चीजके एक्सपीरियंस तऽ बिल्कुल नहि यऽ। जीरोसँ स्टार्ट केलहुँ। पहिले दू चारिटा वीडियो, रिकॉर्डिंग वीडियो डाललहुँ आओर थोड़ा शॉर्ट्स प्रैक्टिस भेल बाजैके, जे थोड़ा किछु किछु बाजी आओर किछु किछु समझेबो करी। देखियौ, देखेनाइए टा नहि ने छै, आओर एकटा समझेनाइयो सबसँ बड़का मैटर राखै छियै चीजके। तऽ हमर छोट छिन प्रयास छै ओ, मतलब जे ओतेक बड़का यूट्यूबर तऽ छियै नहि, ओतेक बड़का सब्सक्राइबर तऽ हमरा पास छै नहि, तखनो अपन माटि पानिसँ प्यार भऽ गेलै। आओर माटि पानिसँ जकरा प्यार भऽ गेलै, ओ चीजके देखेतै तऽ कोनो गड़बड़ नहि छै। आओर की कहलकै? करत करत अभ्यास जनमत होत सुजान, रस्सी आबत जाबत। जब बड़ा देखलखिन जे नहि, रस्सी आबै जाइ छै आओर काम केलासँ अगर चीजमे प्रैक्टिस भऽ गेलै, तऽ हमहूँ 10 गो 20, 10 गो 20 गो 50 गो वीडियो खराब बनतै, कनि खराब तऽ नहि, शूटिंगोके एकटा परफेक्ट टाइम होइ छै आओर बाजैके परफेक्ट टाइम होइ छै। भऽ सकैए हमरा ओहिसँ मतलब तालमेल नहि बैठैत हइ, कोनो दिक्कत नहि छै, लेकिन प्रैक्टिस अहाँके जाहि दिन पूरा भऽ जायत, ताहि दिन अहाँ परफेक्ट अपने भऽ जेबै। प्रैक्टिस मीन्स परफेक्ट। आओर प्रैक्टिसे नहि करबै तऽ परफेक्ट थोड़ी हेबै? तऽ आउ, बेसी बातपर जोर नहि देब। तऽ किछु लोग देखलखिन अपन गौआँ सब रे की करै छी मोबाइल उठाके ई सब की उठाके झूठेके देखबऽ लगलही केओ देखतौ थोड़ी केओ नहि देखै छै ई सब। हम कहलियै भाय नहि देखै छी ठीक छै हमरा जहन याद आयत व्यक्तिगत हम खुदे देख लेबै। तऽ बेसी एहि बातपर जोर नहि देब। फिलहाल अगर जे भी अपन मिथिलामे हमर भाभीके पकड़ि लियौ आओर देखेनाइके पकड़ि लियौ तऽ आओर जे भी वीडियोके देखैत होयब तऽ प्लीज लाइक कऽ लेब, सब्सक्राइब कऽ लेब, ओहि आदमीके जवाब दऽ देबै रोस्टरके कि नहि देखी ओ आदमी आओर आइ प्रैक्टिस करतै तऽ काल्हिके ओ किछु बनि सकै छै आओर किछु देखा सकै छै। एहिसँ आओर अगर देखियौ हमरा पास सब्सक्राइबर बढ़तै तऽ हमर पास ओहि चीजके कभी देखी आब जाकऽ ओहि चैनलपर देखी ग्रो भेलै कि नहि। ताहि दुआरे तऽ जय मिथिला, जय मैथिली। हम दिलखुश ठाकुर अपने तमाम मिथिलासँ एहि वीडियोके एतहि समाप्त करै छी आओर आगाँके वीडियो आओर भी सुन्दर आबैवला छै। कोनो कट्टरपन्थी नहि छै, ब्लॉग्स छियै, ब्लॉग सुन्दर एतै आओर प्रैक्टिसो जारी छै। काफी सुन्दर सुन्दर चीज सब एतै आओर सुन्दर सुन्दर चीज भेटतै। तऽ जय मिथिला, जय मैथिली। फिलहाल एखन हम नवानगरके जे दोसर रूट यऽ ततऽ खड़ा छलहुँ आओर फिलहाल देखियौ, हमरा पहिले कहलहुँ अपन हमर इंटरव्यू देखबै जे अहाँ अपन माटि पानिसँ जब प्रैक्टिस करबै ने तऽ अहाँके लोगोके बीच बाजैके आदत भेट जेतै। जब आदत भेट जेतै ने तऽ अहाँ काम कए सकै छी, बुझलियै? आओर काम करियौ, मोन दिल खोलि काम करियौ, एक दिन ने एक दिन अपने सक्सेस हेतै। ई नहि देखियौ कि हम एक महीना, एक साल लगतै, 3 साल लगतै, 5 साल लगतै। एहि चीजके अहाँके मनमे ई नहि रखियौ। जब काम करबै तऽ पूरा फ्रेशसँ काम करियौ, कतहु भी डाउट नहि हेबाक चाही। अगर काममे डाउट भऽ गेलै तऽ अहाँ ओतेक सक्सेस नहि हेबै, सीधा सा बात छै। तऽ जय मिथिला, जय मैथिली। तऽ अहाँ सबके दिलसँ धन्यवाद, thank U. एतऽ तक देखने हेबै तऽ वीडियोके लाइक कऽ लेब, सब्सक्राइब कऽ देबै चैनलके आओर काफी भाइके प्यार दियौ, दुलार दियौ। तऽ जय हिन्द।